ये बुढ़वा के गेलै या लड़की देख की भेलै नहि भेलै ये हमरा तो समझ ओकरा से नहि के बियाह करते या उ तो झूठे के बुढ़वा जाइ छै गामे गामे भोज खाइ छै एक दिन पकड़ के जैसे टंडिया तोड़ देते। कथी ला नहि बियाह के बियाह होही या कैला होते एज नहीं देखै छियै। एज तऽ सही में बहुते भऽ गेल है। अब के देते अपन बेटी के ओकरा जोरे बियाह करते या कनिके दिन के बाद में ई चले मरे जते तो विधवा न भऽ जते। हाँ से तो बात है। तब- तो बुढ़िया सुढ़िया से करा न दो। बुढ़ियो मिलेगा ओकरा लागी तो बुढ़ियो ना है, बुढ़ियो ना है ओकरा लागी। या घरे में या, घरे में है भैया। असगरवा कहा ना की गप सप करे जाइ छै? नहीं कुछ कहे कथी करबै, उहे कहली बाबू गेलै काल्हि है से अभी तक न अलै, अब की केना भेलै नहीं भेलै से लागी तोरे दिया रहलियै एक जगह छलियै अथी कयने। हेलो तऽ बा अब बुढ़बे गेलै तऽ बुढ़बे ने कहतो। कहाँ तोरा एलै कोनो बाबू? फोनो तोनो नहि केलकौ? कुछो न कहलकै यौ। काल्हि गेलै ओकरे पैरा तऽ तकै छियै। बात विचार होती हमरा बुझाइ मिलल होय दुआरे न अखन तक लेट लागि गेलै। अब हमरा फोन कल कि काल्हि गेलै अभी तक न ली ओकरे पैरा तऽ तकै छी तोरे दिया गेलो अथी कर। कोनो भाषा जोगाड़ लगान जाय। हाँ हम ही कोनो भाषा जोगाड़ लगा। या आले या आले पुरबा बाबू गेलो या बैठा बाबू बैठो। कथी भेला? हेलो जोगाड़ रो जोगाड़ तऽ भऽ जेतियै। हाँ बुझली ना तू कनि ओना हट। कहा ना कहा ना रह दो ना ओकरो सुनती तऽ की भऽ गेलै। सब चीज जे छै फिक्स कर देले। हाँ लेकिन की करबो एकर चाल व्यवहार मतलब उहो छाटि देलकै। चाल व्यवहार देख कऽ छाटि देलकै ने छोड़ि दे। आब मंदिर पर चल जा घंटा बजाबा। कथी छाटि देलकै? तोरा छाटि देलको कहै छी ओते एज के लड़का जोरे नहीं करे। अरे नहीं छाटल के तू ओकरा बात में नहीं पड़ना अखन हम जिंदा छियै ना। जे सही बात ही जे तो खुलता तोरा आर कहते के ना। दुनू तू बाबू कहला तू ओकरा झूठा फूसे के तोक भरोस नहीं छो। आब ओकरा कहिया फरकी पर चढ़त दे बियाह होतै। तऽ अखन ये हमर बेटा बोल। या या लक्ष्मीए चलि एलै। केना छियै कहबो नहि केलक। तऽ हम चलि एती ना बस स्टैंड में। सरप्राइज। या ए बाबू गोर लगियो ना। बाबू लगै छै। हाँ, आ भैया। बोले अहाँ हमरा गोर नहि लागै। बाप रे, लागै छै भगवान हमरे लागी भेज देलकै। छोड़ू ने। हम कथी करै छह तू? आ लक्ष्मी फिर बे कोनो करै कथी करै छह तू? हम बुझै छियै एते दिना से जे हमरा पनौती से तोरे पा के पनौती लागै छै। चल घर में चल। सुना तऽ। चल गोर हाथ धो आ तऽ। अच्छा जाय दो ए कनिया। हाँ। सुनू ना रह दियौ ने ओकरा। गोर हाथ धोइ छियै एते दूर से थाकल ढेरायल रहै। ऐ हो देखो तऽ हो केना ओकरा ऐ ओना करतै साली होतै एकर मतलब कथी? तऽ साली हेतै ने। शरमाइ छै तू ओकरा फेर कनमा घुमबै छह। रौ एकटा गप हमरा समझमे नहि एलो। ठीके छै उ एलै आना कद नटुआ दोकान कथी लए घूरऽ लगली। आइ काल्हि के युग में वएह नहि तऽ स्टाइल बुझै छह। हे छोड़ दो एकरा से नहीं लगबै स्टाइल ये स्टाइल के चक्कर में रह। न सुन न सुन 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 कथी? बाबू कथी कथी कहै छहो? नहि नहि कोनो बात कर छै तो हम बीचे में लोकि लै छी। अच्छा भए जेतै ई नहि हेतै तऽ दोसरो छै ने। यहाँ हमरा चाहिए आब हमरा नजर में मिल गेलै। अच्छा तो हम दुनू बापूत विचार करै छियै। हम जे आब कुछो असगर फैसला करबै हमर असगरे बात छै ओकरो से सलाह विचार करै। कोनो भाषा बाबू। अरे तोहर तू चिंता नहि करना अखन तोहर बाप जिंदा छै मरि नहि गेलै कोसी में नहि चलि गेलै। अच्छा हम मिलबै छियै ना तू शांत रह। बाबू बोलबै तऽ की कहै छै सुन ले। हम बाद में बात करबै तोरा से। ए सुन ना असगरवा। हम बाद में बात करबै। सुन ना। नहीं बाद में बात करबै। बाबू ए छोड़ा कोना कर। अच्छा उ चलि गेलै हम छियै ने रे। अरे किनै पड़तै तऽ बालूमगढ़ से किनिए के लए आनबै तकर टेंशन तू नहि कर। एकटा ओना जाइ छियै तऽ ओना माथा पेची तब घर दुआरके टेंशन आ तोरो आरके जे छै जे जहाँ ने सएह जैसे कुछो नहि हेतै तकरे माथा पर चढ़ल रहै। लक्ष्मी या लक्ष्मी। हाँ दीदी। सुन ना। कथी? हम कनि जाइ छी खेत लए बकरी के लागी घास लेबौ आ तू कनि घर में बाहर ले की भाई ठीक ले जल्दी चलि अबौ। हाँ हाँ। जीजाजी। तऽ यौ ने। कथी? अहाँके दीदी चलि गेल? हाँ। वाह, हाथ मिलाउ ने। हाथ कैला मिलेबो? सुनू ने। जल्दी कहू ने, हमरा बढ़ाले पड़तै। बाहर ते अपन कनिया हेतै तऽ बैसू। हम नहि बैसे, हम काम करे ला कहने छियै। सुनू ने, अपना दुनू गोरे जोड़ी खराब छै। महा खराब छै। तू अपन अनहार सकल देखै छै ऐना में? कहाँ हम कहाँ? लग अहाँके चेहरामे हम अपन चेहरा देखै छी, कते हैंडसम छियै। कैला अनौ करै छै? हम दीदी के कहि देब। दीदी के नहि कहबै। तऽ कैला अनौ करै छी तऽ? दीदी के नहि कहबै। दीदी के कोन बात छै आने के बीचमे? तऽ अहाँ हमर जरे अनौ कैला करै छी तऽ? हम कहि देब, कहि दै छियौ। तऽ साइड चीज नहि करब। अहाँ करू, हम कहि देब। रुक न। बाबू खिसिया गेल। लक्ष्मी, गे लक्ष्मी, खेत पथार में तऽ लक्ष्मी छोड़ कतऽ चलि गेलै? घरो में नहि बाहर रहलकै या। कथी कहै छी दीदी? कथी भेल तोरा? कथी कहब अहाँके? ई कथी भेल? कथी ला दुकान छी? के कथी कह देलको? उ बड़का जीजाजी छियै ने। हाँ। हमर जरे कथी कथी गंदा गंदा बात। गंदा गंदा की कथी कहलको? हमर अहाँके जोड़ी कनक नीक छै ना, ना बियाह करलो ना। ये प्रति लाज विचार नहीं होय है। हम तऽ बेकार गेलियै एतऽ। या बहिन, समझाबै छियौ हम तोरा, बैस। हमर बारेमे कथी कथी सोचै छै। चुप न तऽ कथी ला बजै छै? या, प्रेम करै छै। इनका एक रति लाज विचार नहीं लागै छै। कथी कह देलकै लक्ष्मी के? कहा किछो कहलियै कनिया? कते कानै छै, शादी बियाह के बाद केना केलकै? भलाइके तऽ कोनो जमीने नहि रहल कनिया, बुझल ने गप। हम तऽ बाबुओके कहने रहियै, हाँ दुनू बहिन यदि एके घरमे रहि जेबह तऽ कोनो दिक्कत? हाँ? लक्ष्मी के नहीं पसंद छै तऽ केना जबरदस्ती ककरो शादी बियाह करा देतै? अहाँ कहबै तऽ भए ने जेतै। अहाँ कहबै तऽ बात बुझतै ने। अहाँ कहबै बौआ असगरुआ कहतै। अरे बा, कथी भेलियै? कथी भेलै लक्ष्मी के बियाह? कथी कथी भेलै? लागे कोनी है? कथी? बड़का जीजाजी हमरा कथी कथी कहने छै। कथी कहलो? किछो नहि बात कहलियै। कहलो कोना? अरे तू कथी लए खिसियाइ छी? कथी? कहल? हम बाबूके नहि कहने रहियै। कथी? धिया शादी पुता बियाह छै तऽ लक्ष्मी संगे करऽ ला कहे। लक्ष्मी जोरे तू अपन शादी? की भए जेतै? तोरा एक रति शरम विचार ना लगै छौ? ए एना फजगा जे नहि हे, करा, चुप तू। काम कर। दिमाग खराब कर ओकरा जोरे शादी करे ले उमेर के हो। शादी हंसी ये कारण हो तोरा सबके तो तोरा बियाह न हो चुकल। अरे हंसी मजाक केना हेतै तऽ तोरा शादिये हो जाइ छौ। तऽ हंसी मजाक में एते कहूँ करती, जे आदमी के नहीं पसंद सुनू करते ने ओकरा जोरे हंसी मजाक कथी ला कहलियै करतै? दुनू बहिन आबिते रहै छै, दुनू बहिन एके घरमे रहि जेतै तऽ की भए जेतै? वो हमरो तो बियाह ओकर भए मर्जी है ना, तू हाँ। ये नहीं देखै छौ? जेतै। हम की ओकरा जबरदस्ती कहै छियौ? हमर- बाबुओके कहने रहियै बात करे। हमर साली भर कर 14-15 साल के है, तो अपन देखो 35-40 साल के हो। रे तोरो का जे छै बात में जे छै हमर दिमाग फाटि जाइ छै। आ एके घर में दुनू बहिन रहै छै तऽ और ने बढ़िया मिलानी रहतै। सुना, ई बात एकरा से हमरा से नहीं पूछो, हमरा ससुर से पूछा। हाँ तऽ से हम समझी। जा भाइयों के ला जा। तऽ तोहूँ कहबी तऽ भए ने जेतै। पहले तू जा आ तब हम फोन करबी, जा। बाबू कहती से हमसब कहबै से। हाँ। अरे बाबू मैं कतौ से गप करियो ले। हमरा तऽ घरेमे अपनो बुझाइ सलाह छै जे विचार अथी छै। कर ले ने की। तोरा पसंद छौ? करबी शादी? नहि। देखै छो? हम नहि करब। ए, कोइ कर बेटी कहै छै जे हम शादी तो करबै। ठीक है, एना कर आइए तो चल जा। हाँ तऽ ले ठीके छै कनिया। चल। हमर चल। दोसर कुर्ता जे छै से नहि आबै, ई कनि गन्दा भए हाँ, ले, गेलै। ला। नहि आबै। तू जो बाबू बात करिया।